नमस्ते, प्रणाम। आ फेरसँ आबि गेल छी स्मार्ट टॉक लऽ कऽ, जे स्मार्ट कैरियर एकेडमी काठमांडू द्वारा प्रायोजित आ टीवी टुडे मे रवि, मंगल आ बृहस्पति के दिन एकर प्रसारण होइत आयल अछि। आ आइ हमरा लोकनिक गेस्ट छथि, अतिथि छथि मेनका झाजी, जे अखन नीति तथा योजना आयोग मे शाखा अधिकृत आ सूचना अधिकारी के रूप में कार्यरत छथिन। तऽ हुनका संग करब बातचीत। हुनकर सम्बन्धमे किछु कहऽ चाहब जे 2072 अगहनमे शिक्षिकाक रूपमे ओ काजमे प्रवेश केने छलखिन। ओहिके बाद 2074मे पहिल बेर जखन लोक सेवा शिक्षक लोक सेवा आयोग मादे जे शिक्षक सेवा अधिकृतके रूपमे पिपरा गामपालिका, महोत्तरी जिलाक पिपरा गामपालिकामे ओ शाखा प्रमुखके रूपमे काज केलखिन। आ फेरसँ जखन समायोजन भेल संघके आ प्रदेशके, तऽ ओ प्रदेश नंबर 2 के नीति तथा योजना आयोगमे शाखा अधिकृत आ सूचना अधिकारीके रूपमे कार्यरत छथिन अखन। तऽ सीधा हुनकासँ करी बातचीत। सबसँ पहिने तऽ मेनका जी, बहुत बहुत स्वागत अछि कार्यक्रम स्मार्ट टॉकमे। आ एकटा बात आर हम कनि दर्शक लोकनिके जानकारी कराबऽ चाहब जे एहिमे भाषाके रूपमे हमसभ कतहु कोनो बन्धेज नहि रखने छी। ओना किछु एपिसोड सब नेपालीमे छै आ ओहिके बाद आइ पहिल बेर मुदा मैथिलीमे पहिल बेर, आ जाहिमे विशेष रूपमे मेनका जीके सेहो आग्रह छलनि जे गाम गामके लोक जे अखन जतऽ नेपाली नहियो बुझै छथिन हुनको सबके उत्प्रेरणा भेटतै, ताहि हेतु जँ मैथिली भाषा रहितै तऽ उत्तम होइतै। तऽ एहि बातके स्वीकार करैत हमरा लोकनि आइ मैथिलीमे एहि कार्यक्रमके सञ्चालन कऽ रहल छी आ सञ्चालन कऽ रहल छी। आ एहिमे हिनका फेरसँ एक बेर स्वागत करैत स्वागत अछि मेनका जी। आ हम सीधा प्रश्न दिस जायब। एहिठामके धियापुता सबके जे धियाके खास कऽ कऽ नीति आयोग धरि पहुँचऽमे केहन संघर्ष करऽ पड़ै छै? जी, सबसँ पहिले एते नीक कार्यक्रम अपने सञ्चालन कऽ रहल छी आओर ओहिमे हमरा सहभागीके जे अवसर देलहुँ हेँ, ओहिके लेल हम अपनेके दिलसँ धन्यवाद व्यक्त करै छी। आ ओकर बाद हार्दिक आभार सेहो व्यक्त करऽ चाहब कि हमरा बहुत नीक लागल ई प्रोग्राम। आओर ई कार्यक्रमके मार्फत जे देखै छथिन, ई कार्यक्रम सुनै छथिन, हुनका हम सेहो दिलसँ प्रणाम करै छियनि। आ वास्तवमे अपने जे ई कहलियै कि नीति आयोग तकके जे केहन संघर्ष रहलै एकटा अपन समाजके बेटी भऽ कऽ, तऽ हमर घर मतलब नैहर जे महोत्तरी जिलाके अहाँके बनौली अइ, हमर गाँवमे तहिया 1 क्लाससँ लऽ कऽ 8 क्लास तक मात्रे पढ़ाइ होइत रहै। तऽ हम 1सँ लऽ कऽ 8 क्लास तकके शिक्षा अहाँके अपन बनौली गाँवसँ हासिल केने छी। तकर बाद हमर सबके गाँवमे अहाँके की रहै कि 9, 10के तहिया क्लास नहि चलै, जाहिके कारण गाँवके बेटी सब, गाँवके बेटो सब अहाँके या तऽ बिनही इसकुल जाय पड़ै, जे धनुषाके बिनही छै ओहिठाम जाय पड़ै 9, 10के लेल, आ या तऽ पिपरा इसकुलमे जाय पड़ै। तऽ हम अहाँके 8 क्लास पास भेलाके बाद अहाँके 9, 10 पढ़ऽके लेल हमसब पिपरा ज्वाइन केने रहियै। पिपरासँ हम 10 क्लास पास भऽ कऽ तकर बाद जनकपुरमे फैमिली सङ्गे सेटल भेलहुँ। तहन हम ओहिठामसँ अहाँके बी पी कोइराला कॉलेजसँ इण्टर केने छी आ राजर्षि जनक कॉलेजसँ हम बैचलर केलहुँ। हमर बैकग्राउंड बी एड अइ, बैचलर ऑफ एजुकेशन। शिक्षा। जी जी, शिक्षा क्षेत्रसँ हम छी। तकर बाद हम बी एड पास भेलहुँ तऽ पढ़ऽके क्रममे, व्यस्तताके क्रममे हमरा नहि बुझाए कि हम कोन सेवामे छी, की छी, केना छी, कते अवस्थामे छी। जहन हम बी एड के फाइनल एग्जाम दऽ देलहुँ, तकर बाद जे हम फुर्सतके अवस्थामे बैसलहुँ एग्जाम देलाके बादमे, तहन हमरा जेना बुझाए लागल कि हम बहुत इजी सब्जेक्ट पढ़ने छी कि तकर बाद हम नहि पढ़लहुँ, कि हम पढ़ऽ नहि सकलहुँ, कि हमरा तेहन अनुभूति होबऽ लागल। तकर बाद अपन सबके समाजमे सेहो केहन परिपाटी रहै कि इंजीनियर, डॉक्टर, मतलब अहाँके टेक्निकल पढ़ाइ सबके लेल पढ़ै छै तऽ ओ पढ़ाइ क्लास भेलै, आ I Ed B Ed करै छै ओ तऽ बियाह क्लास भेलै। बियाह क्लास भेलै, एहन धारणा छै। जी जी, तऽ मतलब ओहन ओहन धारणा सब रहै, तऽ हमरा ओहन ओहन धारणाके कारणसँ सेहो अपनामे एकदम नहि ठीक फील हुए। तहन ई अहाँके अपन एकदम घर परिवार, तकर बाद गुरु वर्ग सबसँ सलाह लैत हम अपना आपके लोक सेवाके ट्रैकमे लगलहुँ। तहन अहाँके लोक सेवा तैयारीके क्रममे हम 72 सालमे मङ्सिर महिनामे मध्यमाञ्चल क्षेत्रीय निर्देशनालयसँ अहाँके नियमावि पदमे नाम निकाललहुँ। तकर बाद हमर पोस्टिंग अहाँके निमाबीमे इंटरव्यू सब भऽ कऽ हरेक चीज भऽ कऽ पोस्टिंग अहाँके अपने धनुषा जिलामे भेल घर पायके भेल चक्कर इसकुलमे भेल। तकर बाद अहाँके हम जनकपुरेसँ चक्कर जाइ आबी अपन टीचिंग करी। कतऽ ने कतऽ हमरा ओहोसँ सन्तुष्टि नहि भेटल कि हम अहूसँ आगाँ किछो करी। आब हमर मेहनतपर हमरा अपना अथीपर विश्वास भऽ गेल। कतौ कतौ भीतर कमी बुझाइत रहै। जी जे जी एहिसँ भी बेटर जी कयल जा जी सकै छै। मतलब हम हमर ट्रैक ठीक अइ, तैयारीके अवस्था ठीक अइ, हम सही रस्तामे जा रहल छी कहि कऽ हमरा विश्वास बढ़ि गेल। जी लेकिन हम ओहि पदमे खुशी नहि भेलाके कारणसँ हमर तैयारीके क्रम अहाँके जारी रहलै। अहाँके जतेक दिन बितलै ततेक जारी रहलै जारी रहलै। तकर बाद हम की केलहुँ तऽ जनकपुरेमे तैयारी कऽ कऽ पूरा सेल्फ स्टडी कऽ कऽ अहाँके 2074 सालके हम ई शाखा अधिकृत शिक्षा अधिकृतके रूपमे हम नाम निकाललहुँ। तकर बाद ओहोमे अहाँके लिखित पास केलहुँ। लिखितके बाद इंटरव्यू भेल, हरेक चीज पार कऽ कऽ तकर बाद से हम की केलहुँ तऽ ई टीचिंग पेशामे राजीनामा दऽ कऽ अहाँके शिक्षा अधिकृतके रूपमे हमर सबके फर्स्ट पोस्टिंग अहाँके नेपालके कतहु जाउ लेकिन स्थानीय तहमे जाउ तहन अहाँके संहिताके अहाँके कार्यान्वयनके प्रारम्भे भेल रहै, पूर्ण रूपमे ट्रैकेमे आयल रहै। शुरुआते लेकिन जी जी कतहु जाउ लेकिन अहाँ अपन संघीय अथी ई कार्यान्वयनमे लाबऽके लेल अहाँके स्थानीय तहमे जाय पड़त। तऽ हम सोचलियै कि दोसर ठाम जाकऽ सेवा करब तऽ ओहिसँ नीक तऽ अपन ठाममे जतऽसँ हम पढ़ल छी रहल छी ओहि ठाममे तऽ हमरा लगायत तऽ किछु भाय बहिन सब किछु अपना माटि बौआ सब पानिमे जी जी बौआ सब तऽ ओहू सबसँ हौसला बढ़तै किछु आ हमरो कनिक बढ़िआँ रहत कहि कऽ तऽ हम अहाँके अपने गाँवके गाँवपालिका पिपरा गाँवपालिका मतौरी जिलाके हम ओहिठाम पोस्टिंग भेलहुँ। ओहिठाम हम शिक्षा शाखा प्रमुखके रूपमे काम केलहुँ। 1.5 वर्ष हम काम केलहुँ। तकर बाद अहाँके नेपाल सरकारके समायोजन नेपाल सरकार समायोजन ऐन एलै तऽ ऐन अनुसार अहाँके समायोजनके प्रक्रिया शुरू भऽ गेलै। तहन हम अहाँके समायोजन ऐन अनुसार हम सङ्घमे प्रदेशमे अहाँके सङ्घमे नहि पढ़ि कऽ प्रदेशमे हम समायोजन भेल छी। जे प्रदेशमे समायोजन भेलाके बाद हम अखन नीति तथा योजना आयोगमे हमर अखन अवसर भेटल तहन हम ओहिमे अखन हाल कार्यरतमे रहै छी। अतेक लम्बा संघर्ष करऽ पड़ल छै। तऽ ई सामाजिक स्तरीकरण, जेंडर इक्विटी अर्थात लैंगिक समता आ विभिन्न कारणे बहुत रास बेटी सब अखनो आंगने मे सीमित छै। जी एकटा पूर्ण शिक्षा दीक्षा के वातावरण, लोक सेवा मे कसरत करऽ के वातावरण कोना भेटतै? अपने के जे अनुभूति छै, अपने के जे संघर्ष छै विगत के, ताहि के देखैत कोना कऽ कऽ हुनका सबके ओ वातावरण निर्माण कयल जा सकैया? जी जी की होइ छै कि वास्तवमे करऽवलाके जे अगर रहै छै ने, एकटा अपन सबके उखानो छै, जहाँ चाह वहाँ राह, मतलब करऽवलाके केओ नहि रोकऽ सकै छै। ताहिके लेल जेना अखनके अवस्थामे घरमे सीमित कहै छियै ने तऽ कखनो कालके कथी होइ छै कि ओ चीज हमरोसँ अनुभव भेलै कि हमरो जेना बुझाए कथी कि काठमाण्डूमे जे विद्यार्थी सब तैयारी करैए ओ सब मात्रे नाम निकालऽ सकतै। हमसब जनकपुरमे रहिकऽ या गाँव घरमे रहिकऽ हम थोड़े ने नाम निकालऽ सकबै। आब दिन राति अहाँके काठमाण्डूमे फ्री माइंडसँ रूम लऽ कऽ या फ्री भऽ कऽ घर परिवारसँ अलग भऽ कऽ तैयारीमे लागल छथिन तऽ ओ सब मात्रे नाम निकालऽ सकथिन, हम थोड़े ने नाम निकालऽ सकबै कहि कऽ माइंडमे कतहु ने कतहु अहाँके ई चीज इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्सन एकटा ई रहै चीज छै। इहो चीज अहाँके खेलैत रहै छै। जी लेकिन जहन हम अहाँके टीचरमे पास केलहुँ ने तहन हमरा एकदम विश्वास बढ़ि गेल, नहि एकदम ई चीज नहि होइ छै। तकर बाद जे अधिकृतमे पास भेलहुँ तऽ हमरा तकर बाद आओर हम विश्वास बढ़ि गेल कि अहाँके कथी होइ छै कि हम जनकपुरेमे रहिकऽ टीचरो पास भेल छी। अहाँके काठमाण्डूमे मध्यमाञ्चलसँ भेल रही तहिया एग्जाम देबऽ जाय पड़ै। अहाँके शाखो अधिकृत छी शिक्षामे तऽ अहाँके हम जनकपुरेमे रहिकऽ सेल्फ स्टडीसँ भेल छी, जाहिके कारणसँ अहाँके कथी भेल तऽ हमरा एकदम विश्वास बढ़ि गेल। तहन हम कथी कह सोचऽ लगलियै कि नहि काठमाण्डू मतलब तैयारी करऽवला गाँवोमे घरो बैस कऽ तैयारी करऽ सकै छै, नाम निकालऽ सकै आंगनोमे छै। पढ़ि कऽ कयल जा जी सकैया। आङ्गनोमे बैस कऽ कयल जा सकै छै आ नहि पढ़ऽवला काठमाण्डूमे राखि देबै, पोखरामे राखि देबै तहनो नहि नाम निकालऽ सकै छै। हमरा एकदम दृढ़ विश्वास भऽ गेल। तकर बाद हम इहे कहऽ चाहब कि अपन सबके समाजमे वास्तवमे अखन एहन एहन अवस्था सेहो छै जतऽ अहाँके मानसिकता मतलब ओहने रहल कि हम फ्री भऽ कऽ पढ़ब तहन मात्रे हैत। तहन मात्रे नाम निकालऽ सकब, से नहि होइ छै। हम कहऽ चाहै छी कि पढ़ऽके लेल अहाँके कतहु जाउ, गाँवमे छी तैयो, घरमे छी तैयो, अहाँके अखन तऽ इन्टरनेटके दुनिआ छै, जाहिमे सँ सिलेबस डाउनलोड करू, सिलेबस राखू, ओहि अनुसारके बुक सब राखू, ओहि अनुसारके विषय वस्तु पत्र पत्रिका सब पढ़ू। ऑनलाइन प्रशिक्षण के व्यवस्था सब छै। ऑनलाइन आब जेना अपनहिके हम ई स्मार्ट टॉक प्रोग्राम देखलियै तऽ अहू सब बहुत किसिमके सब सेवा क्षेत्रके आदमी सब छथिन अपन अपन इंटरव्यू देने, तऽ इहो एकटा ज्ञान अनुभवके शेयर भेलै, तऽ एहन सब भेलै। तकर बाद अहाँके विभिन्न किसिमके विषय वस्तु सबके बारेमे यूट्यूबमे इन्टरनेटमे राखल रहै छै, तेहन तेहन रिसर्च सब पढ़लासँ सेहो फायदा होइ छै। तकर बाद लेख रचना पत्र पत्रिका सब पढ़ू, ओहि अनुसारके टॉपिक वाइज बुक सब पढ़ू तऽ तहन निकलै छै। आओर घरमे रहबै तैयो जतऽ छी ततऽसँ प्रयास अगर कऽ देबै तऽ ई होइ छै। बढ़िआँ होइ छै। बहुत सुन्दर बात कहलियै। अभी परीक्षार्थी सब लोक सेवामे उपस्थित भेलखिन, एग्जाम देलखिन, फेल भऽ जाइ छथिन, नहि नाम निकलै छनि तऽ निराश भऽ जाइ छै। मनोबल कोना बढ़ायल जाय, कोना बढ़तै मनोबल? अपने तऽ सेहो देखने छियै बहुत रास अथी, कोना कऽ कऽ अपना आपके मनोबल बढ़बै छलियै? जी देखियौ केना होइ छै, तऽ अहाँके निराश होबऽके एकटा कारण सेहो छै। अहाँ अखन अपन सबके देशमे जेना नेपाल सरकारी समायोजन ऐन अनलखिन तऽ ओहू अनुसार अहाँके विज्ञापनमे किछु अनियमितता भेलै, मतलब अहाँके बन्द कऽ देने रहथिन समायोजनके प्रक्रियाके लेल। आब कते विद्यार्थी तऽ तैयारीमे लागल रहै ने, जी अचानक मतलब बन्द भेल छै, तैयारीमे लागल छै, तऽ ओहन ओहन अवस्थामे निराश निराश होनाइ तऽ ओहो एकटा अथी रहै। तकर बाद अहाँके 2 वर्षसँ की भेल छै, कोविडके कारणसँ एग्जाम सबके डेट निकलै छै आ परीक्षा अहाँके स्थगित भऽ समय पर नहि होइ छै, सेहो विद्यार्थीके मनोबल कनि तोड़ै छै, मनोबल तोड़ै छै। अहाँके स्थगित भऽ गेल एग्जाम तऽ ओहू सबसँ अहाँके पढ़ऽमे कनिक इंट्रेस्ट कम भेल, एग्जामके उजागर नहि रहल, सेहो भऽ जाइ छै, जाहिके कारणसँ निराश होबऽके एकटा अथी छै। तकर बाद हम एकटा चीज इहो देखै छी कि अहाँके ई अपन सबके, हम तऽ विद्यार्थी सबमे सेहो इंट्रैक्शनमे रहलहुँ तऽ अहाँके कते आदमीके सोच की रहै छै, ए लोक सेवा तऽ भाग्य जकर बहुत तेज रहै छै तकर मात्रे नाम निकलै छै। तकर बाद लोक सेवा एहन होइ छै जनी चीज जकर पैसाके पहुँच रहै छै, बेसीके पैसा खर्च करै छै तकर मात्रे नाम निकलै छै, जे कि सरासर झूठ छै, एकदम झूठ बात छै। जी जी, तऽ हम ओहे कहऽ चाहब कि एहन एहन आब जे जिनका अपन नहि रहै छै सफलता भेल तऽ माइंड तऽ जाइत रहै छै, लेकिन एहन एहन भ्रम सब सेहो हम देखैत रहै छी कि तऽ ई सब किछो नहि छै। एकटा एहने ई लोक सेवा भनेको एकटा एहन छै जे निष्पक्ष छै, मर्यादित छै आओर ई सबके समान पहुँचके अवसर दऽ रहल छै। अखन अपन सबके परिस्थितिमे जे ई सबके समान रूपमे देखै छै, ई सब सब गलत भ्रम छै, ओहिके पाछाँमे नहि जाके, तकर बाद निराश ओहन अवस्थामे नहि होबऽके, ओहि बात सबके लऽ कऽ मनोबल नहि तोड़ऽ, जी मनोबल नहि तोड़ऽके। तकर बाद एग्जामे सब भेल, तकर बाद की भऽ जाइ छै, अहाँ विज्ञापन निकललै, विद्यार्थी सब की होइ छै कि विज्ञापन निकललै, तैयारी करऽके अहाँके स्टार्ट कऽ देलहुँ, तकर बाद एक बेर एग्जाम देलहुँ नहि भेल, 2 बेर एग्जाम देलहुँ नहि भेल, तऽ की भऽ जाइ छै निराश एहनमे भऽ जाइ छै। लेकिन ओहन नहि करबाक चाही, किए तऽ अहाँके ई एकटा कोनो सर्टिफिकेट एहन नहि छै जे एक बेर लऽ लेबै, ई तऽ अहाँके जिन्दगी भरिके बात छै। एक एक बेर अहाँ पास हेबै तऽ ई तऽ जिन्दगी भरि तक छै, तऽ अहाँ जिन्दगी भरिके उपलब्धिके लेल एके बेरमे हरास खा जेबै तऽ ओहो नीक बात नहि भेल छै, नीक बात नहि हेतै। ताहि दुआरे कनिक 2 वर्ष 3 वर्ष या जते अपन जाबे तक सफलता हासिल नहि करऽ सकै छी ताबे तक निरन्तरता दियौ। अहाँ जते बेर नहि नाम निकालऽ सकै छी तऽ बुझियौ हमर तैयारीके अवसर आओर बढ़ि रहल यऽ, हमरामे आओर निखार आबि रहल यऽ, हमरामे आओर तैयारीके नॉलेज बढ़ि रहल यऽ, आओर ज्ञानशीप अनुभव पढ़ऽके अध्ययन अनुसन्धान करऽके अवसर भेट रहल यऽ। तऽ ओहिमे हरास खायके बात नहि छै, खुशीके बात छै। आओर तैयारी करू, तकर बाद तैयारी केलाके बाद संघर्ष केलाके बाद अवश्य बढ़िआँ फलके प्राप्ति होइ छै आ हेबे करै छै, से अनुसार पढ़ऽ पड़लै आ ओहि अनुसार सफलता हासिल करऽ। बहुत सुन्दर बात। एकटा अंग्रेजीमे फ्रेज छै जे failures are the success of की कहै छै कोनो भी स्टूडेंटके लेल। आ ओना हम अंग्रेजीमे कनिक भुसकौल विद्यार्थी छी, ताहि दुआरे हम नहि बाजब। आ अपने एखन हाउसवाइफके रूपमे सेहो छियै, कतहु कार्यरत सेहो छियै, तऽ समय आ पढ़ैके कोन कोन टेक्निक प्रयोग करै छी? चूँकि अपने एखनो तैयारीमे हेबै, हमरा विश्वास अइ जे एहिसँ अगिला पोस्टके कोना कऽ के एग्जाम देबै, तऽ किछु टेक्निक सब परीक्षार्थी सबके, अगर बहुत सारा हजारो विद्यार्थी सुनि रहल छथिन लोक सेवाके, तऽ हुनका सबके लेल किछु टेक्निक दियौ ने। जी धन्यवाद। तैयारीमे आब हमर टीचरसँ अहाँके जहिया हम इंटर बैचलर पढ़ी, अखन हम राजर्षिसँ डिग्री पास भऽ गेल छी, लेकिन हमर प्रैक्टिकल क्लास सब अखन बाँकी अइ, प्रैक्टिकल अथी सब एग्जाम सब तऽ रनिंगमे अइ। लेकिन अहाँके हम देखिए ने सर सबके देखी तऽ हमरा टीचिंग पेशामे जाइके एकदम इंटरेस्ट रहै कि केना टीचर बनै छै कहि कऽ। तऽ हम टीचरमे नाम निकालि कऽ पास भऽ कऽ टीचिंग कऽ कऽ हमर ओहो सपना पूरा भऽ गेल। तकर बाद टीचिंग करैत रही तऽ अहाँके एजुकेशन फील्डके ऑफिसर सबके, पहिले तऽ जिला शिक्षा अधिकारी सब छलखिन हँ, हुनका सबके देखै छलियै मान मर्यादा वैल्यू, तऽ हमरा एकदम नहि हम इहे सेवामे जायब कहि कऽ, तऽ हम अहाँके शिक्षा सेवा प्रति बेसी आकर्षित भऽ कऽ अहाँके हम एजुकेशनो ऑफिसरमे काम कऽ लेलहुँ। आबके हमर आगाँके चाहना कि ई प्रशासन तीरके अइ, जे हमर अगिलका पोस्ट प्रशासनके उप सचिवके हम तैयारी जारी छै, जाहिके कारणसँ तैयारीके क्रममे केना टिप्स जे कहलियै ने अपने, तऽ की होइ छै कि अपना सबमे अहाँके व्यक्तिगत भिन्नता होइ छै, सब मानव एके रङ्गके नहि होइ छै। केओ केओ कम टाइम दै छथिन बहुते चीज सीख लै छथिन, केओ बेसी टाइम दै छथिन कम चीज सीखै छथिन। तऽ ओहि दुआरे एके आदमीके आइडिया फिट हेतै से नहि छै। लेकिन ने अहाँके पढ़ऽके टेक्निक सब की छै लोक सेवाके, तऽ अहाँ सिलेबस सबसँ पहिले राखू। अखन नेपाल सरकारके निजामती ऐन सब छै अहाँके सेवा समूह अनुसारके विज्ञापन करै छै। कानूनके स्टूडेंट छथिन तऽ ओ कानून सेवाके करै छथिन, बैंकिंगके स्टूडेंट छथिन तऽ ओ अपना अनुसार ओहि अनुसार करऽ सकैए। लेखा प्रशासन शिक्षा न्याय सबके अलग अलग अहाँके कथी होइ छै, तऽ सेवा समूहके स्वास्थ्य सब सेवा समूहके अहाँके विज्ञापन अलग अलग होइ छै। तऽ अपन कोन सेवा समूहमे जायब, कोन पदमे जायब, ओहिके अहाँके सबसँ पहिले लक्ष्य निर्धारण होबऽ पड़लै, ओहि अनुसारके सिलेबस राखऽ पड़लै, सिलेबस अनुसारके अहाँके बुक सब राखऽ पड़लै, बेसिएके बुक सब राखऽ पड़लै, जे बृहत नॉलेज रहतै तऽ ओहि अनुसार कतहुसँ क्वेश्चन एतै तऽ हम सक्सेस करऽ सकी कहि कऽ तेहन होबऽ पड़लै। आ ओहि अनुसार अहाँके 9टा 10टा बुकमे सँ एकटा अपना तरीकासँ सब बुक पढ़ि कऽ टॉपिक वाइज अपना तरीकासँ नोट बना कऽ पढ़ऽ पड़ै छै। जे नोट रहतै तऽ अहाँके की रहतै तऽ अपन तरीकाके भऽ जेतै, आ नॉलेज सबमे सँ रहतै तऽ मिलबो नहि करतै आ किछु दोसरसँ फरक करऽ पड़लै, एकटा सेहो छै। तकर बाद अहाँके पॉइंट वाइज बेसी फोकस होबऽ पड़लै। अखनके परिवेशमे हम अहाँके देखै छी विद्यार्थी सबके रिटनमे बेसी फेल होइ छथिन, सब्जेक्टिव एग्जाम जे होइ छै ने ताहिमे बेसी होइ छै, किया तऽ ओहिमे एनालाइसिस करऽवला अहाँके क्वेश्चन सब रहै छै, विश्लेषणात्मक जी जी विश्लेषण करऽवला क्वेश्चन सब रहै छै, तऽ ओहिमे जाकऽ अहाँके बेसी अथी भेल। तऽ ओहि सबके लेल अहाँके प्री प्रैक्टिस करऽ पड़ै छै, पहिलहेसँ प्रैक्टिसमे लागू आ पहिले अपना तरीकासँ क्वेश्चनके आंसर लिखू, तकर बाद बुक सबके सहयोग लिअ, ओहि अनुसार कयल छी। तऽ आब सम्बन्धित प्रशिक्षको सब रहै छथिन, हुनकर सबके कॉन्टेक्टमे रहू, जी जी। तकर बाद अहाँके इंटर बैचलर डिग्री सब केने छी तऽ ओहिमे के अहाँके प्रोफेसर सब रहै छथिन, हुनका सबसँ कॉपी सब चेक कराउ, तऽ एहनो एहनो केला सबसँ बढ़िआँ होइ छै। आर आब हमर बात जे कहलियै ने, एकटा हाउस वाइफ भऽ कऽ तकर बाद कार्यरत छी से भऽ कऽ, तऽ आब की होइ छै कि टाइमके तऽ अभाव छै, फुर्सतके तऽ नहि रहै छै, लेकिन तैयो करऽके छै कहि कऽ, तऽ आब ओहन हैत नहि तऽ बेसी टाइम अहाँके कतऽ हम दऽ रहल छी, किचनमे दै छियै तऽ हम किचनमे भित्तामे अहाँके जे जे चीज सबसँ बेसी भारी लगैए जे विषय आओर जे चीज सबसँ बेसी नहि याद भऽ रहल अइ ओ चीज हम भित्ता सबमे टाइसके याद केलहुँ। तकर बाद अहाँके केओ गेस्ट छथिन आब या कोनो कामे करै छी तऽ फुर्सतके समयमे हम विषय वस्तु देख लेब, आ जहन हम काम करै छी तऽ हम ओहिके माइंडमे रिवाइज करैत रहै छी, सोचैत रहै छी, विचार करैत छी। बहुत बढ़िया बात कहलियै। अपना सबके फेर समय के बड़ा बंधन होइ छै। लोकसभा में नाम निकालला के बाद जीवन केहन ढंग से सहज भऽ जाइ छै आ अपने आगा दिन में अपना आपके कतऽ देखै छियै? बढ़िआँ क्वेश्चन के लिए। लोक सेवाके बाद अहाँके कथी होइ छै तऽ सबसँ पहिले व्यक्तिगत आश्रित भऽ जाइ छै, दोसर पर आश्रितके भर आश्रित नहि रहऽ पड़ै छै, से भऽ जाइ छै। तकर बाद अहाँके कथी होइ छै कि अपन कोनो भी काम करै छी ने तऽ सफलता रहै छै प्राप्त भेल, तऽ अहाँके कथी होइ छै, कोनो भी काम करब तऽ अपन बुद्धि विचारसँ करऽके लेल स्वतन्त्रता सेहो अखन अपन सबके समाजमे भेटै छै, अहाँके सेहो भेल। तकर बाद अपना सने जे ओहन कोनो अन्याय भऽ रहल छै तऽ ओहिठाम न्यायके लेल क्षमताके सेहो विकास होइ छै। आ तकर बाद अहाँके कथी होइ छै तऽ समाजमे मान सम्मान सेहो भेटल, सफलता भेटल, आगाँके लेल अपन रास्ता क्लियर भेल। आर प्रोत्साहित होइत जी जी गेलहुँ। आर आगाँ अपने प्रोत्साहित। आपके कतऽ देखै छियै आब अहाँ? आगाँ हम अपना आपके कहब तऽ नेपाल सरकारके सचिवके सपना देखै छी, आ मेनली अपन सबके प्रदेशके प्रदेश प्रमुखके सपना, प्रदेश प्रमुख बनी से सपना देख रहल छी, लेकिन अपने सबसँ आशीर्वादके आशी छी। आ निश्चित रूपमे अपनेके शुभकामना अछि जे सपना पूरा होइ। जी। आ अखन के क्रममे जेना हमरा जतेक जानकारी अछि जे अपन एहि गुणके प्रसारके लेल नौकरी बाहेक सेहो कतहु समय दैत छियै कि नहि दैत छियै? जी बिल्कुल दै छियै। हम एना छै कि शिक्षा सेवासँ छी तऽ शिक्षा सेवाके जे प्रशिक्षण केन्द्र जी छै। जी जी, शिक्षा सेवाके अहाँके सुब्बाके अधिकृत सबके हम कोचिंग सेंटर सबमे सेहो क्लास लै छी। तकर बाद हाल अखन निकलैत रहै छै, तऽ हाल अखन निकललो यऽ अहाँके शिक्षक सेवा आयोग जे निकालै प्राबी निमाबी माबीके विज्ञापन, ओहिमे हमर प्राय डेली बुझियौ ने क्लास रहैए। प्राबी निमाबी माबी सबमे सब कोचिंग सबमे रहै क्लास, हम ओहो क्लास लऽ रहल छी। तकर बाद अहाँके शिक्षकके तालीम सब हैत, ओहिमे प्रशिक्षकके रूपमे सेहो क्लास कहियो काल फुर्सत अनुसार जी टाइम मिला कऽ लैत रहै छी। तकर बाद नीति आयोगमे हम अखन छी तऽ ओहिठामके J C gender equality and social ji ji inclusion भन्नाले ई लैङ्गिक समानता तथा सामाजिक समावेशीकरणके कार्यक्रम छै ई प्रदेश सरकारके, तकर नीति आयोगसँ फोकल पर्सन छी। आ मुख्यमंत्री कार्यालयमे ई कार्यक्रमके लेल विशेष कऽ कऽ लैङ्गिक समानता तथा सामाजिक समावेशीकरण कार्यक्रम छै, ओहि कार्यक्रममे प्रशिक्षकके रूपमे सेहो छी। आ बहुत सुन्दर। अपनेके जे ई बहुत एक्स्ट्रा एक्टिविटीज सबमे सेहो लागल छी, जे सामाजिक काज सब छियै। आ अन्तमे की कहऽ चाहबै अपने परीक्षार्थी सबके लेल खास कऽ कऽ? अन्तमे हम कहऽ चाहब कि ई बढ़िआँ अवसर छै। ओहूमे पहिले अहाँके संहितासँ पहिले मात्रे केन्द्रके आसमे रहऽ पड़ै छलै, वर्षमे एक बेर दू बेर विज्ञापन भेल, तेहन अवस्था छलैए। अखन अहाँके लोक विभिन्न सेवा समूह सबके वार्षिक कार्यतालिका अनुसारके प्राय विज्ञापन सब भऽ रहल छै। जेना संघ सरकार अपन विज्ञापन करै छथिन, प्रदेश सरकार अपन विज्ञापन सब करै छथिन, स्थानीय सरकारके अलग विज्ञापन सब होइ छै। ताहिके कारणसँ ई एकटा सुनौलो अवसर छै, एहि मौकाके फायदा उठाबी। आ एक बेर जे सफलता हासिल भऽ जाइ छै तऽ ओ एकटा बढ़िआँ रहै छै, जिन्दगीके सफलता हासिल होइ छै। आ एहिके बाद एहिमे जी ऑप्शन सेहो छियै जे एहिके बाद से अहाँ दऽ सकै छियै, जी उमेर के बन्धेज हटि एकदम जाइ छै। उमेरके बन्धेज हटि जायत। तकर बाद अहाँके की होइ छै कि हम की कहऽ चाहब कि आब पहिले छलै कि मास्टर डिग्री कऽ लिअ तकर बाद लोक सेवामे लागब, से नहि, इंटर केलाके बाद लागि जायके चाही, जे एम्हर बैचलरो भऽ जायत, बैचलर करैत हम कोनो लाइनमे सेटो भऽ जाइ। आ तकर बाद अहाँके कथी भऽ जाइ छै, अखन विशेषतः अहाँके बहुत बढ़िआँ काम कथी छै कि नेपाल सरकारसँ अहाँके अध्ययनके लेल सेहो विभिन्न किसिमके अवसर सब प्राप्त होइत रहै छै। जेना अहाँ डिग्री करऽके लेल कोन सब्जेक्टमे जाय चाहै छी तकर छात्रवृत्ति कोटा सब अबैत रहै छै, ओहिमे अहाँ एग्जाम दी, ओहिमे अहाँ मतलब एग्जाम दियौ, ओहिमे सिलेक्शन आयत तऽ अध्ययन विदा लऽ कऽ अहाँ जा सकै छी, पढ़ोके लेल जा सकै छी। अहाँके एम्हर नौकरी एबो करे, पढ़ऽके लेल अहाँ विदेश जा सेहो जा सकै सकै छी। छी। बहुत महत्वपूर्ण बात सब भेल हमरा सबके बीच। स्मार्ट कैरियर एकेडमी काठमांडू द्वारा प्रायोजित टीवी टुडे सँ रवि, मंगल आ बृहस्पति दिन एकर प्रसारण होइत अछि स्मार्ट टक। आ आइ हमरा सब समक्ष नीति तथा योजना आयोग प्रदेश नंबर 2 के शाखा अधिकृत आ सूचना अधिकारी मेनका जी के बहुत अपन महत्वपूर्ण समय देलखिन, ताहि हेतु बहुत बहुत धन्यवाद दैत जी दर्शक लोकनि अहूँ सबसँ जी हम विदा चाहै छी। तऽ प्रणाम। विदा चाहै छी। तऽ प्रणाम। विदा चाहै छी। तऽ प्रणाम। विदा।